हम जेबै अपना नैहरा, हमरा माय के मन करबै ई मर्दबा हमरा जाय नै दैया। जब कहै छी जाम तब नै जाय दै छै, हम जाय। तोरा लैहर नहीं जाके हौ। आइ गया केना तो नहि खाना पीना हमरा के बना देत? के बना देत हमरा खाना पीना? आइयो एक दिन दू दिन अहाँ अपना हाथे नहीं बना लेबै, लोग की कहतै जे एगो बेटी है, महतारी के मन खराब है, नहीं आवे बेटी देखे ला। हमर भाई भौजाई हमरा उहो नहीं देतै, आँ? आइ हमरा यथार्थ बौ आ से हम आ बाबू हम भूखले मरब गे, भूखले मरब। सुनू ना, कहै छी 2 दिन 3 दिन अहाँ खाना बना लिअ, ओकर बाद हम चलि अबै। ओतऽ हमरा जाय नहि दिअ। जाके तऽ जाय नहि दिअ जा। हमरा। चलि जाउ। ये बात मानू ना ये माय, ये माय, हमर भाई भौजाई हमरा उड़ाल जाता है, कहता जे घुस की कहियो नहीं आवे महतारी के देखै ला, कहियो नहीं ओकर आबै दवाई ला। तू कही जे खरीद के जे खिया देतै का, नहीं तऽ सुइया लऽ लेतै। ए, सुनू ना, एना करू ना तऽ अहूँ चलू ना, आ माय से भेंट घाट कऽ ले, कथी दामाद बेटी दुनू अले देखे आ, चलू ना। हमरा ओते फुर्सत नहीं है, फालतू के काज में हम नहीं जाइ छी का। हे चलू। भगवान, बात नहीं माने छी, बात नहीं माने छी। हम जखने जेबै, एकरा हम माय के जेबै। सर्दी- अहाँ अपन खाना पीना बना के खा। हम उल्टा किया हाथ पकड़ दे तू? आय जा, जा। ई मर्दवा जिद पकड़ ले है जे नहीं जाय देबा, आ ई अपना बेर जे मरते है जा उड़ते तब के आते देखे अरे ला, तब के आते शरीरे देखे है, ला, कखनो हाँ? सर्दी होतै, कखनो बुखार धरतै, कखनो खांसी होतै, कखनो दम फूलतै, तऽ तै लए तू चलि जेबही? आँय? नहीं, वैसन बात नहीं। देखे छे माय के कई घड़ी के जिंदगी है, पाकल आदमी बुढ़िया कखनो मरते नहीं मरते आय। आ ट्यूशना लागल का दुर हमरे नाम लेत रहे कि काका हमरा बेटी के घुसकी के फोन क दियो, ते हमरा बेटी के फोन क दियो। आ तो हमर भौजाई आई फोन कन छले, कहै छले ये दाई माय मर जा तब अबै, और अहाँ के आबे के नहीं मन कर। कहले भौजी हम अबै छी, से खाना सब कोनो पीना बात बना नहीं। ले। चल, ये चल, घर चल मत। अरे सुनू ना बाप रे बात। बाप, जो सुनली हन कि मौगी जा रहल है मोटा लऽ कऽ लहिरा के तरफ, तऽ हम खेत से दौड़ दौड़ लेल हन का। आँय? हे भगवान। धान कमाइ छलै खेत में ये लोहे केहन का। भऽ गेलियै? अहाँ के बाबू के मन खराब होत तऽ अहाँ सब कहियो कऽ देलियै सेवा? अहाँ के बाबू के मन केना खराब करब? होत तऽ हम आबि देखै ला, हम सब पानी कऽ देब, हम नहि कऽ देब। अहाँ हमरा नहि जाय देबै तऽ कोइ मरक चाहे चरक, हमरा कोइ लेना देना नहि है, हम एतै रहबै। ए, इएह बात है ना? हाँ, चलू। हम अपने बाप के सेवा करब। अट्ठा माजर नहीं मर्दाबा गिरा देलियै घर में, तब तू देखैत रहिए। चल तू, तोरा चल। सब दिन के ये खेला तमाशा हौ, जब हम नहिरा जाय के नाम लै छी तऽ तू पीछे से पहिने लेके तैयारी भऽ जाइ छै जे हम मम्मी ई नहि चाहै जेतै। छी कि हमर आँय? बाबू हमरा छोड़े कतौ नहि जाय। आँय? आ आइयो। तू जे है हमरा से छींक काटि के भगै छै। एक दिन आँय? मौगी बगैर नहीं अहाँ के रहा होइया? किया? आँय? नहीं रहा किया? होइया? बाबू कथी ला हम के लिए सुख करे जमाय खातिर ना कि के दुख करे माय। खातिर? आँय? हम बुझै छी अहाँके खाना पीना बनाइए के दै छी, सब देह हाथ करिए दै छी, जे चीज होइए से करिए दै छी, तब अहाँ कथी लए हमरा पर एना पिनपिना लै छी? अहेँ कहियौ तऽ। आँय आइ नहि जे जेबै अपना मायके देखला, काल्हि जाके जे बुढ़िया मरि जेतै तऽ गाँव समाजके लोक हमरा छुए नहि देतै, बुढ़ियाके भगा देतै। तऽ जेबै एतऽ से एक टेम्पू सामान लऽ कऽ जेबै आ यहाँ के माय के भोज भात बढ़िया जकाँ कऽ देबै। ठीक है, चलू तऽ। चल। चलू घरे चलू। चल। चलू बाजार खसो अहाँके। बाप रे बाप, भूख लागि गेल अछि। कतऽ गेलै रे ढोलबा? कनिया, ए कनिया, आइरो बा, कतऽ चलि गेलै? आ, देखियौ, आ, देखियौ घर। कथी है? आइरो बा। रे केकरा खोजै छक तू? केकरा खोजै छक? आँय? कतऽ गेल छलै रे ई जे है मोटा छोटा लऽ कऽ लहिरा भागल जाइ छलै का नहि जे हमरा माय के जे बोखार लगै है, हमरा जाय दिअ। हे भाई, हे भगवान, बाप रे बाप, नाक कटा देला कनिया। हाँ। नाक कटा देला तू। हम दोसरा आँय, पर भागल जाइ छलियै ना तैसे नाक कान कटा देलियै या। आँय? महतारी का मन खराब है हमरा, आ कते दिन से फोन करे जे आगे दे, आगे दे, से नहीं जाय दै है छथिन। तऽ लोक की बुझतै आ कि घंटिया के पुतोह जे छै उड़ेर गेलै? आय नहीं कहतै? लोग के रतौनी धैने है, आ हिनको रतौनी धले नहीं, नहीं देखे लोग हम साड़ी उड़ी पहिर उड़ के माथा अच्छा बांध के जाइ छियै। नहीं नहीं यार, भगै जे छै कोनो छौड़ा संगे, हाँ तऽ कथी पहिर कऽ, हाफ पैंट पहिर कऽ भगै छै? इने बताउ तऽ बाबूजी, हिनका जे मन खराब है तऽ केना सब बेटी आबै छनि देखै ला? आँय? आ हम माय के बेटी नहीं छियै? हिनका तऽ वो दूगो तीन गो बेटी है, आ हम माय के दर दुनिया में एके गो बेटी छियै, तऽ नहीं जइयै देखै ला? अरे भले यहाँ नीक होबै, लेकिन रास्ता पेरा में दिन समय खराब है, कोन आदमी केहन होतै। हैं? अकेले जेबै तऽ जिम्मेवारी है नहीं ये, कुछो भऽ जेतै हमरा के की जवाब देबै अहाँके? बड़का जिम्मेवारी है, नहीं जइयै हम। नहीं नहीं नहीं, एकरा माय के हाँ तबियत खराब छै। हाँ। तोरा फोन एलौ एको बेर? हमरा एको बेर फोन नहि एलै। हमरा एको बेर नहि एलै। आँय? एकरा आबै छै खाली टेलीफोन। एकरा माय के मन खराब छै, तो घरवाला छी आ हम एकर ससुर भेलियै। हाँ। एको बेर तोरा फोन केलकौ? एको बेर ना। आँय, कि मेजमान हमरा बेटी के भेज दिया, हम मरै छी। बाबूजी एगो बात छै, हमर my phone कयने छलै से ससुर से बात करा दही, हमर भौजियो फोन कयने छलै तऽ कहलकै से पाहुन से बात करा दही, दुनू कयने छलखिन, अंगना में खेते गेल छलखिन। अच्छा। केकरा से बात आ my हमर चलै छी आ नहि जेबै तब की बात आय होतै हट। आँय? डॉक्टर साथ चलै है डॉक्टर छै जेतै तऽ उल्टा साँस सीधा भऽ जेतै। सर्दियो होय है तऽ जे अल्तारा लगै है घबरा लगै है आय इज्जत प्रतिष्ठा सबटा बाबू। अथी हँ कहलियै कि हमर साउस के मन खराब है तऽ तू ही जा ना भेंट कऽ लीहक समधिनी के हम हाँ आ पैरासीटामोल के एगो पत्ता खैलिए दवाई वाला हाँ हाँ शाम सुबह खेतै बोखार ओकरा नहि एतै कथी कहलियै हम नहि जेबै तऽ कोई नहि जेतै ई घर से कला जेतै हम बेटी छियै तऽ हम जेबे नहि करबै अभी हमरा सबके बुढ़बा कला जेतै मरे ला जेतै ओतऽ पर बुझियौ। कला जेतै नहि देखियौ बुझियौ हम अपने जान तऽ अरे जेबै ओ तऽ कोई हमर नहि जेतै। समधिनी छै हाँ। आ दुनू आदमी यदि एके संगे मरिए जेबै तऽ कथी हेतै माय के आ दुनू माय आदमी हमरा माय स्वर्ग के मे की होतै नहि होतै बाबू ओ बाबू देखियौ, देखियौ। हमर माय मर जेतै एहि सब नहि जाय दे हकला हमरा पीटे के लगलै रे, हकला पीटे लगलै। है, सब दिन सब जिए जाइ ने या है लटपटायल छ गे हमर माय गे ये कथी लए हकला पीटै छै आँय मैं मरलौ हन से के हन दुश्मन हम से हमर माई बियाह करा देलकै देख लो हम ए, दुश्मन हम हमरा से बेटा के बाजार खसुआ सब जाय नहि दै छै गे हमर माई जब मर जतै तऽ हम के करबै घर में आग लगा देबै आ नहि रहबै ई घर में ओ हम बाबू ओनाहिते ई बकर से बकर नहि करैत रहतै। रहबै चलो चलो धान खाइ चलो हमर धान कमा के ए, सबटा एकर नखरा छै एकरा माय के मन तऽ नहि खराब भेल छै हमरा माय के मन खराब छै हम तऽ जेबै तऽ जेबै हँ तऽ मरि जेतै सुसरा हम नहि जेबै। तऽ दुनू घुटना के तोड़ देबो आ तोड़ के बैठा दो घर में चल खाली पता लग जाओ आँय? कहलकै जे एतऽ धान चल। खेती हमर कमा के बचल है का ई जमाना चलि एलै आँय परिवार नैहर जेतै तऽ ओकरा जाय नहि देतै मना करतै की भेलै रे मामा? मनसुखा सुन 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 हाँ, हाँ। कतऽ जाइ छी जैसे गांव में है कन कनी मूड़न वएह कीर्तन भजन में जा रहलियै हन बुझही हाँ बुलेल के हन अरे एकटा काज कहै के छलो ढोरबा ढोरबा के बाप बुझा पगला गेलै हन सनकि गेलै हन जा तो ओकर रांची किया ने भेज देलकै हन अरे ओहन पागल नहि भेलै जे रांची में ओ। भर्ती होतै कहाँ दुनू ओकर बहु जे नैहरा जेला चाहै छै हाँ, हाँ। तऽ बहुके जाय नहि दै छै मारै छै पीटै छै घर में गंजन करै छै आ केकरो मायके मन खराब है तऽ जाय देतै तऽ की भऽ गेलै बुढ़वा के तऽ अपना तऽ बेटी तऽ है नहि तऽ डरे कहाँ से हेतै हैं डरे कहाँ से हेतै अपना हेतै तब ने पता चल जेतै हाँ? उहे ना बात है जेहने बाप तेहने बेटा है दुनू एके रंग है एकटा रहल नीक एकटा खराब रहल तब ना दुनू खराबे है सही बात है तऽ एना कऽ कऽ ओकरा अथी केलकै हन भरि रास्ता का दुनू मारते एलै हन आ घरोमे अगनोमे मारलकै हन ई पर ढोला हम तोरा पकड़ा नहि तऽ जाय नहि देबौ। गेलै घरवाली के हाथ पे हाथ उठाबै अरे बाप ता बाप ओकर बेटो ससुरो आ ओकर अथी दुनू घरो बाप बेटा मिलके। हाँ आ एना कऽ कऽ मारते कहीं कुछ कऽ लेते आ बुझो बेचारी के माय के ओकरा मन खराब है कर जा आ देख जाइते चाही देख तऽ। लेते मुँह कहीं मरि जेते तऽ फेर बेटी मुँहो नहि देख पेते तऽ। आँय लोक बाल बच्चा कथी ला जन्माबे है कि नहि जाए तखरियो साँझ दही तक लोक सामान आबे दे के सामान लिए। नीक बेजा में लोक आबे हाँ आँय अब बेटिए से होय है तऽ कनी माय बाप के देखभाल करे है कर दोसर के करते के पुतोह करतै? केकरा के देखै के- कोई लग नहीं। में रहते तऽ दवाई रे बीरो रे पानी रे कुछो रे गोलहथी पन पथ बना के देते आ से बुझी नहि जाय दे अपने तऽ बहुत है नहीं बुढ़वा के तऽ कदर की जानते बेटी तऽ है नहीं तऽ कदर की के जानते बुढ़वा दोगला कुटना एक नंबर दोगला है। इतने में रहै छै खाली कोई गांव में ओकरा देखे ला नहीं चाहे है तेहन है के दोगला की तऽ देखिए मरते तऽ पिलुआ फरते बुढ़वा के फरबे करते जेहन करम करे है कन। तऽ इहे बात हम तोरा कहै ला छलियौ कि देखी बेचारी के कर बेटी है कन आँय कोई तऽ आसे पर बियाह शादी के नहीं होते कि हमर बेटी हंसी खुशी से रहत अच्छा ढोलवा मिलते ना दोस्त तो ओकरा हम समझे कही है ढोरवा की उ बुढ़बो मिलतो दोगला कुटना बुढ़वा तऽ ओकरा कही। तेहन बेइज्जती करबे घंटी के लटका देबे हम बेल के तरह गाला में घंटी हाँ ठीक हो तऽ चलै छौ मिलतो तऽ अच्छा कहि दे दोस्त, की ठीक हो ठीक हो माय गे हमरा नहीं आबे देलक बाजार कसबा में रास्ता पर से घुमा के ले एले कहै छलै तोरा माय के कनका बोखार लगो तऽ तू एतऽ से दौड़ के चलि जाइ छै नहीं जाय तोरा बना के के खियाए हाँ तू ऐसा कह दिले हमरा ई घर में बियाह शादी फंसा दिले मर्दवा के चक्कर में ई न जनली जे एगो बेटी है तो हमरा कम लोग बीर में शादी कऽ के से आयत तुनते रास्ता पर से घुमा के ले हमरा मारते मारते ई बुढ़वा बुढ़वा जे है ओ कहै छलै जे नहीं जाय के तऽ नहीं जाय के है ओही के चलते नहीं एलियै वो तू सब तऽ कहै छै जे नहीं आबै छै नहीं आबै छै तऽ जाय देतौ तब ने हम अबौ कहलकै जे गार्जियन एकदम टाइट रहऽके चाही हैं कथी जहन हो? शासन कऽ कऽ रखतै की भेल कथी के टाइट रखबह गार्जियन कथी के टाइट है एते टाइट नहीं करह कि रबर टूटिए जाए ए कह की चाहै छ तो कह की चाहै छ हैं? कह। रे रबर ओहन हेबाक चाही बुझली ना आ फुसफुसिया रबर जे रहतौ तऽ टूटि जेबे करतौ एहन रबर कहऽके मतलब गार्जियन हेबाक छै रबर टाइट रबर जकाँ हाँ। हाँ कि कहिए उठ तऽ उठे आ कहीं बैठ तऽ बैठे हाँ। ओ यानी कि तोरा कहे के मतलब है कि हम जे कहिए से से होय। आइले तऽ घर के गार्जियन के मतलब की छै? हाँ, आँय? गार्जियन के इहो मतलब होइ छै कि हाँ। अगर कोई मोर इमरजेंसी में कतौ जाए ला चाहे तो ओकरा जाए दिए के चाही, लो दो के। हाँ। बेचारी के माय अभी जिंदा है, बाप मरिए गेलै कनिया के। हाँ, हाँ? हाँ। माय बीमार है। अच्छा, पुतोहु दिया हमरा कहै छै? नहीं, हम अपना दिया हाँ? कहै छियै, तोरा दिया अच्छा, कहै कह छियै। कह, की कह चाहै छै? हम हाँ। इएह कहै ला चाहै छियै, बेचारी- तोहरो सलाह लऽ ली। हाँ, बहुते गोरे सलाह बेचारी के ओकर हाँ। बाप तऽ नहीं है, लऽ दऽ के एगो माय है दौड़ दुनिया हाँ, तऽ में। एकेटा माय सबके होइ छै। आगा बाज, बाज। नहीं, तोरा दूगो घरवाली छलै? नहीं नहीं, बाज ना, बाज ना। हाँ। तऽ बीमार है तऽ जाए दहक, एक दो दिन रहते पौध पानि दीते अपना माय के बना बना के। अच्छा। अरे बेटी होय है कथी ला कि मोर इमरजेंसी में बेटी आल देखभाल करे ला माय सबके। हैं? अरे वो हमरा एकटा चीज बता, आ तोरा सासुर में ककरो मन खराब भऽ गेलै, आ तू गाम पर नहि छी? हाँ। हैं? हाँ। आ एलही तऽ देखै छी कि कनिया घरमे नहि अछि। हाँ। कोइ कहलकौ जे ओतऽ मोटा चोटा ललक आ चलि गेल। हाँ। हैं? तऽ तोरा तकलीफ नहि हेतौ? हैं? तकलीफ- अरे हमरा फोन नहीं आयल, हमरा बेटा के फोन नहीं आयल, हाँ। आ डायरेक्ट बेटी के फोन एलै। हैं? घर में कोई नहीं हैं? हमहूँ बाहरे, बेटो हमर बाहरे, मोटा चोटा उठेलक, लोक की बुझ हो अगर सकल- रास्ता में किछु भऽ जेतै हम्म। तऽ लोक की कहितै? आ की की कहितै कि ढोरबा के हाँ। हाँ कनिया उड़हरि गेलै, घंटी के पुतोहु देखा। उड़हरि गेलै। एते दिन तऽ उ उड़हरबे नहि केलै, एते दिन अपन कदम कतौ घर से रे बाहर निकलबे बौआ, नहि केलकै। दिन जमाना अब कथी खराब ला? छै, खराब छै दिन जब जमाना। अपने आप लोग सही आँय? रहते ना तऽ केतबो दिन जमाना जे खराब भऽ जेतै ना, हाँ। अगर अपने आप हम सही छियै ना हाँ। तऽ किछु नहि होय वाला छै, बुझलह कि नहि? कनिया अपना जगह पर सही छै, बुझलह? दिन जमाना के नहि दोष दहक। हाँ बौआ रे, तैं कहै छै। ओहन कनिया रहतै ना आ तऽ कि ओहन जे बेटा से ढल्ला, ढल्ला ओकरा पर हेतै बे- हमर बेटा रह। हाँ। हैं? हमर बेटा ओढ़िया तऽ ढल्ला। ढल्ला। बेटा हमर ढल्ला। हाँ। हैं? रे ओकरा सन जे भऽ जेबै ना तऽ भाग टेर जेतै। तैं दुआरे फक फक बुझलियै करैत ना? रह, काम में सकैत नहि रह, घर ओकर नहि रहै, आ धैन तऽ तोहर जिंदा तक खाली तकर तोहर चलै है छै। ओकर। पुतहु हमर, ए बेटा हमर, करेज फटै छै ने हिनका। बौआ रे, सतर्कता गई आ दुर्घटना हुई। वैसन गाड़ी रहते आँय? ना तो कभी दुर्घटना नहीं होता है, दुर्घटना बुझल कि नहीं? इंसान सही है। जो ना, हाँ, तोहर तू तू अपन घरवाली के जे छै ना, हाँ, ओहिना भेज दियही। हाँ, बिना हमार कहले। घर वाले तो नहीं रे में हम भेज देबे हाँ, किया। कोनो बात नहीं, सब दिन नहीं हरे में रहो। हाँ, रहते जा। नहीं, जा अपन काम से, हम चलो अपन काम से। जाके हम समझा दै छी। ढोरबा, ए ढोरबा, ढोरबा। नहि छथिन मंगला बौआ? हाँ। नहि छथिन कोई अंगना में कोई। कहाँ गेल? पता नहीं कहाँ गेलखिन, उम्हरे कारी गेले के बाहर गेल होते दूरा दरवाजा पर। आ ये की सब सुनै छी कन? कहाँ दुना नहिरा जाय ला चाहै छै तऽ नहि जाय दे अहाँके सासु न अहाँके घरवाला। की कहू बौआ, ये हमरा माय के बड़ा जोर तबियत खराब है, आ से कहै छै जे हमरा जाय दे 2-3 दिन ला, से नहि जाय दे। अहें कहियौ तऽ बेटी टाटी किया रहै छै? माय बाप के तबियत खराब होय तऽ नहीं लोग जाय है कि नहीं? तऽ जाय नहि है। आ से हमरा रास्ता पर से मर्दवा घुमा के ली आयल, हमरा नहीं के नहीं जाय देलक। हमर महतारी फोन कने छल, मारि कोने छलै। बुझियौ, हाँ। ई आदमी है कि ई दुनू बाप बेटा जानवर है? की जाने हाँ? गेली कथी माथा में चले छी नहीं चले छी, जे हमरा किछु नहीं फुराई। इंसान इंसान के दर्द नहीं बुझते तऽ केकर दर्द बुझते? तब तऽ बुझियौ जानवर है, जानवरों से बदतर है दुनू बाप बेटा। हमरा कहै छै हम एक रत्ती नहीं रहबो तोरा बेगर, हमरा खाना अरे बना के नहीं के रहते देत यहाँ खाय बेगर ला? तो ओकरो लऽ लिया साथ में ना, दुनू प्राणी जाओ। एना कऽ के कहले तऽ चलू अहूँ, आ दुनू प्राणी जेबै तऽ हमर माय की कहतै से कि बेटी दामाद दुनू आयल, आ मरे के व्यवस्था बुढ़िया के भऽ गेलै यार। तऽ- आ नहीं जेतै तऽ की कहतै आ गाँव जीते जिंदगी ने लोग मुंह देखै है, कुछो करे लोग भेंट मुलाकात केलक, दू लाइन दू शब्द बात केलक माय बाप से, हैं? आ मरि जेतै तऽ जाके कोन फायदा? तऽ करेजा पीटे से कोन फायदा? हम तऽ कहै छी बौआ एखन का अहाँ सब कैला नहि कहै छी हमरा जाय दूर हमरा भेटत तहन उहे दुआरे तऽ एलियै जे कहाँ गेल है उहे, तब ने ओकरा हम समझेबै बुझेबै, कहबै सबटा बात के, ओकरा थूक धरबै एक लोहिया दुनू बाप बेटा के। ओ हमर घर वाला तऽ हमर घर वाला बोलै छै, हमर बुढ़बा जे बुढ़ारी में घिढारी करै छै, हाँ। उ बुढ़बा कहै छै नहि जेतै, हम जा छियै, उ कैला जेतै? बुढ़बे सी नंबर के गुंडा से के देखियौ सरदार तऽ। है दोगला कुटना। उहे बुढ़बा एते बेटा के सिखाबे तो पढ़ाबे तो चढ़ाबे तो नहीं तऽ बेटा ओहन नहीं है कन जे एते अथी आइयो करते। हे कहियो माय मरि जेतै आ नहि जे अभी जेबै तऽ भाय भौज हमरा कहियो नहिरा टपे देतै? केना टपे देतै? लोक कहै छै कि कोनो बेर मुसीबत रहै छै। अरे हम तऽ कहै छी यहाँ जाउ, अखन कोई नहीं नहीं हगना में ना। मोटा छोटा लिया जाओ, आ जे होते हम देख लेबै। ठीक है। की करबै? जाओ, हम सब गांव समाज के लोग नहीं छियै। क्या मगिया? जाओ। बाप रे बाप। हाय हाय, हाय हाय, पानी धान किया धान खेती में इंजारी किया मारै करै छै छी, आब धान लगा खेती पानी में? लगैया अब खा के कथी लगैया तोहर नौकर हो आय रे आराम से के तो बैठी तू किया ना बजै आँय, छी? हमर बहू है उ बहु जे हो कहबै से करे त बहु हो त बहु बना के रही नौकरानी बना के नहीं रखी बुझली ही नौकरानी है वो नौकरानी तऽ फेर? हाँ ई जब नहिरा जाला चाहे तकरा किया नहीं जाय चेहरा में से मारे पीटे छी किया जेतै किया एकर माय जेतै के मन खराब है कन कहीं बेचारी बुढ़िया मर जेतै तऽ फेर ई कथी करतै ओकर माय जे है गछलहा पारी एखन तक देलक कहै है नहिरा में मैं और ससुरा में से दुइएटा पर घर बसै छै तऽ हम कोनो बेला रहल छियै बेला में मारि पीट रहल छै अखने आबिते मातर मारे लगली धाइ धाइ मना कऽ गेलियै छै कि तो नहि जाके लहिरा जेतै नहिरा एकरा जा दही माय मर जेतै जीते जिंदगी मुँह देखतै ना कनी पानि नहि पिया देतै टहल टिकोरा बड़ कऽ लेतै कुछो कऽ हमदर्दी लेतै हौ ककरा बहू के देख कऽ बड़ हमदर्दी हमदर्दी हौ नहि हम गांव समाज के लोग छै एकटा सामाजिक नाते हम कहि रहल छियै कही नाम से छियै ओकर देखी देखी कही ना से छियै पापी नरकी हम किया शेयर रहबै हमरा कोनो बहु नहि है हैं बहू हमर मला तोरा फाटि रहल हौ मलार हमरा किया ये एकरा जाय दही दिन समय खराब है बात समझे के कोशिश करही दिन एकर माय के समय मन खराब खराब है है हमरा माय के देखेला नहीं जाय देते तब बुढ़वा मरल पड़ल रहतै देख, देख, छोकरा देख, सुनै छै छोकरा देखै छियै बाप रे देखै छियै बाप जी ई भाई मौगी साहब, भऽ के सौंसे गाँव में आबि हाँ, भरि गाँव पट्टा रहै ई भरि गाँव ई कथी लए एलै ई कोइ जे दीही की होतै आब बुझलियै आब बुझलियै जे राज कथी छै रे रे सरमालिक ओते दिनसँ जे समझाबै छलियौ हँ आँय हमरा की कहै छै आँय ई हमर सबसँ पैघ दुश्मन सौंसे बाजारमे हाँ। पूरा गाममे जे छै ई हमरा की कहै छै बुझली कथी? हँ दोगला बुढ़वा तऽ सहिए दोगला तऽ कहै बुढ़वा। छियै बेटा के आँय? चढ़ेने छा सिखेने छा दोगला सहिए तऽ कहै बुढ़वा। छियै एक नंबर के तू आँय? दोगला कुटा छा ये एक तऽ पुतहु हमर के बाप दोगला तोर बाप कथी कुटना आँय? रे। तब की हाँ कुटना तोरा बाप हौ। से नीक है अरे है है फेर देखिए ई के हेतौ के छै के होतै? दियोर बौआ होतै। समाज। हाँ, हाँ। एकर मतलब छै रे बौआ बात किछु और छौ दुश्मनमा से दोस्ती केलकै हँ दुश्मनमा से आँय? देखै छी अरे आब ई नहि रहतौ तोरा पर हमरा दोस्ती रिश्तेदारी केकरो से नहीं करे जाय के समाज के नाते एकरा जाय दो नहीं अरे हम एकरा हाँ। संगे कत्ता जेबे हम नहिरा जेबे अपना माई के देखै नहीं हिरा कथी ला जबा जो एकरे जेबे घर पर तेकरे जा संगे जो। देखिए ई सलामत तोरा जेहने पहुंचा बाप देतौ तेहने बेटा जेहने थारी तेहने लोटा दुनू तो एके पटल पर पागल है हो गेलै रांची हाँ, हाँ। जाय वाला हो गेलै लेन दुनू जाही ना बाप के, रांची टेम्पू कऽ लिहेन बैठा के लेन जाही तोरा नहीं तो पति तो नहीं छियो जेहने बाप हो तेहने तेहने तो दगला कुटा के बेटा दगले कुटा छै कहलियो दिन समय खराब है कल देखै छी पेपर में न्यूज में अखबार में हमेशा आबैत रहैए कि तीन लड़का के माय चारि लड़का के माय दोसर छोड़ा मर्दबा संगे उड़हरि गेलै तऽ एते दुख देबही तकलीफ देबही तऽ केकरो संगे भागि जेतौ बुझली ऊपरसँ ओकरा मायवला बात है ने तोरा मायके जे मोन खराब रहितौ आ तोहर बहिनके जे बियाह केने रहिती ओकरा बजती ओ नहि अबैत तोरा दिल पर की बीतती को आँय कोइ अपने दिल से पूछो पराये दिल का हाल रे तऽ वएह दुआरे तऽ हम नहि जाय दऽ रहलियै हन अगर तोरा दिक्कत होइयो कि अकेले नहीं जा देबो तो तू ओकरा साथे जाही कोन दिक्कत है दू चार दिन रहिए देख लिए चल अइहे दुनू प्राणी जो तऽ फेर अकेले धान बाबू के कमाल होता है खेत बुढ़वा में कथी होतौ दू चार दिन में कथी बाबू होई की भेल अकेले धान खेती तू कमा ले भाग कह के चाहै छै बाबू संगे हमरा जाय पड़तै एकर लहिरा नहि तऽ रास्ता पेरा में कोई लऽ कऽ भागि जेतै तऽ फेर जे है बहू के रे तऽ कोनो तरीका से ने एकर एकर माय तोरा फोन केने रहितो हमरा फोन केने रहितै हैं? आ से नहि फोन केलकै हमरा बाप बेटा दुनू के अच्छा ठीक है तोर परिवार ओकरा फोन केलकै तऽ तोरो फोन केलकै कोई बेटिए के फोन करे तोरा पास मोबाइल नहीं रहैत होतौ तें तोरा नहीं फोन करैत होतौ हाँ हमरा हैं? फोन कइने छलै बौआ कल कैसे निमहान से बात करा दे अरे तऽ एकरा इंतजार करऽ के चाही ना हैं? आ कि घर वाला आबैया ससुर अच्छा आबैया ठीक है, एकटा गलती केलकै लेकिन आप दुनू प्राणी साथे जो बौआ। हाँ चल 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 भैया जल्दी मुस्ता लगे जो बाबू हाँ तोरा जतने होता धान कमायल हाँ। तू कमा दिहा बुझला ठीक। नहि चल, हेतै चल, तऽ चल, दूटा दुनू जन प्राणी राखि जो। लेबै ठीक है जो हाँ चल अब की करबक जिद जो बनले जो है जो हेतै तऽ हम खिचड़ियो टभका कऽ खा लेबै